पालन करता हे जन। ओम नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय। दया करू सब संकट तकलीफ कष्ट हरू बाबा। दीनानाथ उगला दया करू बाल कृपा करू भगवान। सदैव सब संकट से लड़े के शक्ति दिउ, सब तकलीफ दूर करू हे प्रभु। दया करू दया करू दया करू हे दिनकर दीनानाथ, दया करू हे भगवान, दया करू दया करू दया करू दया करू। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय। ओम नमः शिवाय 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 नमः शिवाय। मेरे कैलाशपति देव हर हर महादेव। नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय नमः। जाड़ लगे बाप रे बाप, जाड़ो में कतौ नहाय लगे। नहीं नहाइत रहै छै जाड़ में कतौ, नहो न नहो न, नहालू न माय, नहालू न। कहाँ गेला जाड़ में कतौ नहाय ला? कनिया कनिया, जाड़ में कतौ नहालू न, नहालू न माय। कथी भेल माय? जाड़ लागि गेल, नहीं नहा तऽ तू कहैत रहै छौ केना से नहाउ न माय, नहाउ न माय। हम नहा लेलियै, हमरा मारे जाड़े कपैया करे जा। 15 दिन पाइ अहाँ नहैलियै माय? बाप रे बा, जहिया से ई पूस चढ़लै यऽ न बेटा नहाइ छै न मतारी नहाइ छै। बेटाके तऽ होइत 20 दिन भऽ गेल। देखियौ तऽ हम तऽ सब दिन नहाइ छी तऽ कहाँ कथू होइ छै। तब तू नहाइ छ तऽ एकर मतलब है से सब कोइ नहेबे करो। नहि, जाड़ रहतै तऽ कहियो लोक नहेबे नहि करतै, ओहने घिनायल रहतै। तू जेहने जा जो। मतारी तेहने बेटा छी। बा नहा देली तेला केना करै छै। हमरा आगि फूकि दा। हँ तऽ चलू ने फूकि दै छी जरा। चल। याद हवे अहाँके। खाना भेलै? ए तऽ खाना नहि होते अखन तक ल, पूजा पाठ कऽ कऽ कखनी से बैसल छी हम। आहा हे रे, जाड़ महीना में हाँ गरमा गरम खाना खाय में जे मन लगै छै। हाँ जाओ तड़ाक से गरम गरम लाउ, फटाक से दै छियै। आय, सब दिन लाउ आ खाउ। हाँ। एतने में रहै छी, आइ अहाँके खाय लए नहि मिलत। खाय लए नहि मिलतै? हाँ। कैला? पहिले नहनाइ तब खानाइ। नहनाइ छोड़ि दिअ ने। ये केहन मनुख छी या दया गा दया। एक महीना भेल जाय अहाँके नहैला, जहिया से पूस चढ़लै यऽ कहियो अहाँ नहैने नहि छी। दुर्गंध तऽ अहाँके देह गन्हाइत रहैया। आ देखै नहि छी कतेक जाड़ है, एहि जाड़मे हम जाउ नहाय? नहीं नहीं, जाड़ जे है हम केना सब दिन नहाय छी, गलि गेलियै या। अहाँके बात छोड़ू ने, हमरा बेसी जाड़ लगैया। जाड़ अहाँके नहि लगैया, अहाँके दिमाग में बैठ गेल है जे जाड़ा महीना में नहीं नहायके चाही लोक के। हम नहि नहाबो, केकरो कर्जा नहि खेने छियै जे नहाबै। नहीं नहाबै? नहि नहाबो। तऽ ठीक है, नहीं नहाबू तऽ आइ खाहो ला नहीं मिलत अहाँके, भूखले टटाइत रहू भरि दिन भरि दिन आ भरि राति। अहाँके भूखले राखब ने सब जाड़ के भूत उतरि जायत अपने मने। ई भुखले रखै छै जेना हमरा हाथे गोर नहि है, अपने से जाके काटि के खा लेबै। ये जाउ ने, देखियौ ने किचन में ताला मारल है कि नहीं, जाउ ने। चाबी केकरा ल है? ताला केना मारि देलियै? अहाँके हम दिमाग के कमजोर बुझाइ छी? आइ अहाँ ला सब चीज कऽ के बैसल छी हम। हे बेसी तामस नहि लहरा, ताला मारै छै किचन में, लोहरी लग के ताला तोड़ऽ नहि अतै हमरा। तऽ लार लोहरी लऽ के अहाँ ताला तोड़ियौ ने, हमहूँ अहाँके हाथ थुड़ि देब उहे लोहरी छीन के। थोड़ि देबै गर्दन, हम दबा देब ते। तऽ हमहूँ दबा देबै अहाँके। कहल कहि जाय नहाय छी कहाँ दन। लोक के सुनबै छी। कथी लोक के सुनतै? घिनाबै छी। कथी लोक के सुनतै? लाज नहि लगैया बा? एक महीना से मर्दाबा नहि नहेले है, देह तऽ दुर्गंधे गन्हाइ छै। तऽ की भऽ गेलै एक महीना से नहि नहेने? रे अपन देह है। आ नहि नहतै ने, देखा दै छै एकरा हम खेलला हम। ए कथी खेला देखेबे तो? कथी खेला देखेबे? बेसी बजै छै आँय? विचार नहि लगिया करती। अहीं एगो मर्द छी दुनिया में क्या और क्या मर्द है अहीं जकाँ महीना महीना दिन नहि नहाय छी जाड़ में। हे पूछी कतऽ केहन केहन आदमी एखन तक नहि नहाय है। नहीं। एकरे जकाँ पुरहितनी बनल रहतै तऽ नहि दिया घिनै नहि रहतै, महकैले रहतै। महकै छै तऽ सुँघै छै कैला, सुँघै छै कैला? हाँ तऽ देखाबै छी ने खेलना अहाँके हम। पहिले अहाँ नहि नहाउ ने तब देख लेबी हमर तमाशा आइ। ए हमर तमाशा, चुपचाप खाइ लेला। नहीं देब हम खाइ ला, जाउ खाउ अपने लऽ कऽ। हाँ तऽ अपने जाइ छी तऽ ताला मारने छै। वएह चाबी टांगल, जे मन है से करू। नहीं नहाबी ना? नहीं नहाबे कहि देलू, नहीं नहाबै। तऽ ठीक है, आइ अहूँ देख लेब तमाशा, जाउ। हाँ जाउ ने देख लेब कि ना। नहाबै नहि, नहाबै नहि कैले नहाउ? आधा किलो मैल होइत देहमे, आधा किलो हल्का नहि भऽ जायब? नहाय छी कहाँ दन। गोर नहीं गरमाए के दिया, कते ठंडा है, कते देर से मोजा पहिर के गरमाबे के कोशिश कर रहल छी, ठरले के ठरले है। अरे बाप रे बाप, ठंडा है हो दादा, सुत पड़ले गरमा का हैं? एनी कथा सुत पड़ले ना से एनी कथा। जाओ अन्नी, हमने सुता देवा अहाँके अपना ल। कैला? 20-25 दिन के बाद अहाँके कहलियै नहाय ला, नहेली अहाँ? घमंड घमंड रहै छी देह महकैत, आ कहै छी तऽ हमर बात के कोनो वैल्यूए नहि। सुतती सब दिन घर वाली ला, नहाती नहि। जाले अहाँ नहि नहायब ताले घर के बारे में तऽ अहाँ सोचबो नहि करब, आ हमर तऽ बाते छोड़ि दियौ आब। अब तोरा जकाँ हम सब दिन नहि नहाय छी आ पूजा करै छी, बुझले? हमरो अपन शरीर है, दिमाग नहि खराब करू। आइए 2-4 दिन पर नहि नहते, अहाँके सब दिन नहाय ला कहै छी हम। नहि नहि, ई महीना बीतल जाइ छै, जहिया से ई महीना चढ़लै अहाँके इहे नटंकी हम देख रहल छी। किनको अहाँके अपना मन में नहीं होइया जे ई ठीक कहि रहल है? बेसी भाषण हमरा दिमाग में नहीं अबैया, चल सुतै छी। नहीं सुतऽ देबै। कथी ला? नहीं सुतऽ देबै अपना। कहे नहीं सुतऽ देबै? ओही ला कि नहीं नहा लेते ला? हाँ। हे कथी बुझै छी? दोसर घर में जाके हम नहीं सुति सकै छी? हाँ तो जाओ ना तब। हैं? हाँ तो जाओ ना, जाओ। हम अकेले सुतब भरि बिछाना में ओंघरा पुंघरा के, जाओ। तोरा सेहे मन हो तऽ ठीक है, हम जाइ छी। हाँ तो जाओ, के कहे अहाँ के रहल? आइ हम रहू नहीं देब। जाइ छी। हाँ जाओ ना तऽ। मजाक बुझाइए? मजाक कर रहल छी हम? ठीक है ठीक है, देखै छी कतेक दिन अहाँके ई परम निमहैया से। ये हमरा कैला नहि निमत तो कहै छै कि नहि, जाकि हम तारो चैन से सुतबै ये फैल से भरि राति। ये रमौल वाली, ये रमौल वाली, ये रमौल वाली, ये रमौल वाली, रमौल वाली, सब बुझाइ सुतले है। केहन आदमी अभी तक ला सुतले है? ये रमौल वाली, बुझाइ सब सुतले है जानी। रमौल वाली एते पहरा तक ला सुतले रहते। के यौ बाउ, एक तऽ भरि राति नींद नहि भेल। रमौल वाली के बजै छै एना किच किच करै छै? ये रमौल वाली, हो दादा, अकेले सुतऽ के आदत नहीं। ये रमौल वाली है क्या है? अभी तक ला सुतले छै सब। कते दिन उठि गेलै आ सब सुतले है। कते दिन कते हेतै, अकेले सुतऽ के आदत नहीं, नींद नहि भेल भरि राति, ध्यान भऽ गेलै केना। के है? रमोल वाली कहाँ हबे? वो अपने घर में होते। अपना घर में भिन्न भऽ गेलियै? हाँ, तेहने बुझियौ। झगड़ा भेला? भिने सारा दौ कथी कहू, भोरे भोरे दिमाग खराब। नहीं नहीं, कतौ सुनली या जे मर्दाबा नहीं नहाते तो घरवाली नहीं सुता देते, आ से हमरा राति खनमा सुता गेल रही, से हमरा बिछौना पर से बेलगा देलक। कते दिन नहेला भेल? एक महीना तऽ भेलै। के दैया के दैया, केना सुतऽ दे, देह तऽ महकै होइत। कहाँ महकै? हमरा जरूरी बात करऽ के हवे, देखै छी सुतले है की। ये रमोल वाले, अहीं के खोजी छलियै। कैला? आइ मीटिंग है। ए, जाय पड़तै? तऽ जाय नहि पड़तै, अभी तक ला सुतले छलियै। आ ठीके, सवेरे तैयारी भऽ जाइ छै। आ एगो बात कहू, घर वाला के केना ओहि गेस्ट रूम में सुतबै छियै? की कहू ये दीदी, ये दुनिया के भसन नर एक महीना से नहीं नहेने। की करू ओकरा जे ई तमाशा नहीं लगाय, तू नहाय तऽ अलगे सुततै। झाठन में ठुठरै छलियै, थर थर कपै छलियै। ओ नहीं नहतै, ताहि दुआरे ने एते केलियै ये। नहि नहाय तऽ की करू, सास पुतोहु दुनू मिल के पकड़ि के आ रगड़ि के नहाउ। हाँ ये दीदी, हम जाइ छी। होतै। हे दीदी तऽ बड़ बढ़िआँ आइडिया देलक हमरा, देखै छियै केना नहि नहाइ। उठल छी, आइ दुनू सास पुतोहु मिल के रगड़ि के नहायत। हमरा? मायो आ घरवाली। हमरा? हाँ, खोज गेल। ओ बाबू, हो बाबू, उठबै छै। कतऽ नुकाउ, कतऽ नुकाउ? ई दुनू सास पुतोहु मिलके जबरदस्ती पकड़ के नहा देते। कतऽ नुकाउ? सब घरमे खोजि लेते। ए हाँ, सजमन के लत्ती में नुकाय पड़ले, जानबो नहीं करते। उठू ना। हाँ। कते नींद होइया? हैया उठली उठली, अबै छी, अबै भगलै। हाँ। एने सुनू ना। हाँ, कथी? कहलियै। हाँ। अहाँके बेटा के आइ जबरदस्ती पकड़ के नहाबऽ पड़लै। हाँ, तऽ चला ना, नहा देबै, चला। हाँ, जाले हम अहाँ नहि भिड़ब। हाँ। ओ नहाय वाला नहि है पपिया। नहि, चला चला। चलू तऽ माँ, चलू माँ। हाँ। देखी तो कोन घर में सुतल। तकै छी, तकै छी। न होय घर में। अहू घर में नहीं, गेस्ट रूम में। हाँ, देखै छी। बौआ, न हो। नहीं? नहि। कतऽ चलि गेलै? हम किया नहि गेलियै? और रहलै होतै, यही सुने रहलै होत ना, हम तऽ सुतल छलियै ने। कतू गेल होती, अयबे करती माय। हाँ। बाड़ी में देखियौ ने, एगो सेजमन रहलै। हाँ, काटि तऽ के हम लेने जाइ आउ छी। ने। हाँ, तरकारी करबऽ? हाँ। अच्छा, रोपि के ले लेब। जा जाइ छी, काटि के आनि तरकारी करतै। ई कोबिये के तरकारी कऽ लेतै ने। हाँ, तऽ कोबी छोटके छोटके, ओहिसे कहलकै सजमन, सजमने देखै छियै। बाबू बाबू, ई बुढ़िया एम्हरे अबै, कहै छी सजमन कटबै। बाबू बाबू, बुढ़िया एम्हरे अबै। खाली सजमन सजमन करैत रहै। साग पात कऽ लेती तऽ नहि होइतै? कहाँ सजमन भेटै छै? सजमन सब काटि लै छै, तरमे देखै छी। गे दैया, गे दैया, हे कनिया, कनिया, हे हे या तर में नहाय के दुआरे सुतल हे, हे बैठल ह, देखो हा ना। गे दैया रे रे, के हम नहाय के दुआरे में छै गे दैया गे सबतर हम तकै छै कहत ई केहन पानि कट्टा है। हे कनिया, हे हे या हो हे नुकाल हे हे नहाय धो। सबटा के करती विचार न है मन में। देखो वा। अहाँ निकलब कि नहीं निकलब ओहिमे से? जे ई पानि कट्टा ई पपिया, निकल जल्दी निकल। धिया पुता जका करी। धिया पुता इहे करे, सब दिन एहना करते। हे भगवान! आइ चलू ने, नहीं आइ हम सौंसे देह पानि ढारली तऽ फेर धिया पुता ले चल या नहीं नहा गए तऽ केना होत? चलो कहीं चलो। हे, कपड़ा खोला पहिले, जा खोला। हट, खोला गेल छिछियो। ई बात ई एगो आदमी के जोर हवे। नहीं जार लगतै हमरो नहल बल के तऽ हमरो नहीं जार लागल। जमा लो, जमा, खोलू जल्दी जल्दी। जाइ छी, खोलि लै छी ने, खोलि लै छी ने। जाओ, जाओ जाओ, बाथरूम में जाओ, जाओ बाथरूम, ओही में खोल के धऽ देबै ओही, जाओ। वही जे नहो, हम मोटर चला दै छियौ।